कतऽ गेल छलै एते बेर तक? ओहिना गेल छलै घूमऽ। ओहिना। अरे खाय ला भेलो ला जल्दी सा। कनिया दे ने बौआ एले दह भात दह। लाबै छियै। जल्दी दह ने, धरि देरी गेल लबै छियै। पानि तानि दहल, हाथ ताथ धोतै कि ने? हाथ ताथ धोलही कि ने? हाँ धोलिए। आ, पानि दह, पानि। चलि गेलियै अपने? हाँ। तोरा भोरे नाश्ता कऽ के जाय पड़ै छै ने, एते बेर के आबै छै, ई 12 बजे भूख रहै। लागि गेल। कहने छलियै लाबै छी, रुकू। हे भेल है कि नहीं भेल है? ये कनके देर भऽ गेलै ने। कथी गेलै? चाउरे लगेलियै अखनी के? भात तरकारी चढ़ल है कनी। चढ़ले है? हाँ। रह ने तऽ तोरा एकदम हरदम रहै छै अथी भेजते मात्र के भऽ जेतै तोरा। सुन ना, भात आब खत्म होय वाला बने वाला है, सब्जी कनका सीझ के बाकी खाली। की कनके देर रुक जा, कनके देर रुक जा। तऽ तू तऽ देहने छ, भोर से कथी करै छल? के दैया, के दैया, हमरा तऽ बहुते बर्तन माइजे के छलै, घर उर देखै छी। रे बुझल छै, छौड़ा आबै छै तऽ ओकरा एकदम एते मात्र खा खेबै। बर्तन मैजा के है तऽ मैजैत रह। ऐ सुन बोले। दैया। धर नहीं खाओ। ऐ भाई छै नहीं भऽ गेलै। ऐ छै। यौ सुन ना, भऽ गेलै। ये फेर बुझले बात छै तऽ कते नखरा करे है उ। हे भगवान। रुसना है एक नंबर का, तब लवर तोरे मने जा जा तू ही मनी है। औ कथी भेला? धर नहीं खाओ, भाग। ये दैया कथी भऽ गेलै रुसना के? के दैया। तोरा कहै के लिए सब बात बुझले चल तैयो। आइ हाँ। कथी? कथी भेलै? अरे कथी हेतै, 2 मिनट लेट नहि हेतै खाना में। अब तोरा बुझले उ सब दिन से भने रुसना है उ। तऽ रुसना है तऽ मना कऽ करऽ के चाही ना। कथी मनेतै ओकरा? हैं? कहलकै तऽ खाना दे। ओहिना गेलै या आब फेर ओतऽ से ओकरा मनबऽ पड़तै जाकऽ मनाबै जे तऽ कथी करै से बुझल? कहते जे बालू मनबऽ ओहि शर्त पर हमरा जाइत रहे तऽ ओकरा फेर से तेल लऽ कऽ ससारऽ पड़त। हाँ तऽ जो करे जे हमर हाँ। बुझी नहि तो बहुत नाटक भऽ गेल। तऽ तोरा जब बुझै छ रुसै है तऽ तब कैला रे समय पर हमरा खाना बना दै है। से बात की कहबी कनिया के? तऽ कहते अब खाना बनावे में कनका 5-10 मिनट ऊपर नीचा नहीं हो जाई? तऽ ऊपर नीचा ओकरा ला सीझले दऽ हाँ तऽ दितियै। जा घर वाला तोरे तऽ तू ही जा बना देखी तऽ पका। केना जा। कऽ देलकै, आब हमरा टेंशन। चल गेलै। चल हमरा गेलै, है, कतऽ गेलै, नहि हमरा है गेलै। टेंशन। जा, गेलै देखी, ओ निधता पर गेलै। चलो कनी खोजू गने। आ, मन भी है जा। के दे हमरे जाय। जा। हे चूल्ही कनी देख दे। आ, जा, हम देख चावल लेबै, जा। सब्जी जा। चल ये कतऽ गेलियै? जो ओहिना मनैबते दिनमा जतौ। कथी भेला भैया? कथी भेला? कैला चोर रुसल? मुँह में कथी मुंगा धल छै? कहलियै तू कैला ले तो मारि के बालू में धकले छ। कथी भेला से? नहीं कथी भेला तब जाइ छै अपने चितवा बैठला मार दे केना होते मारे छै। कह तऽ अखन तक के होतै भूत भूखल हैं? घरे जाकऽ बैसलियै खाना खाय ला, कहै छै भऽ गेलै, पानि आनि कऽ देलक आ कहै छै तरकारी होके बाकिए छै। भूखे हमरा हालत खराब भेलै। हमरा बुझल छलै अपने अतै हेबै यौ, किया रुसल छियै? चलू ने, खाना बनि गेलै। ये पुराना चलू ने, खाना बनि गेलै। ये दैया कते रुस आ रुसना छियै आय मन रुसना जी, चलू ने, खाना बनि गेलै। तो तो के दैया बच्चा के मनावल ठीक, एकरे मनावल ठीक नहीं। तो सुन ना, ये सुन ने, हे बौआ कहै छी, सोना कहै छी, जादू टोना कहै छी, चलू ने खाइ ले। के दैया ये बौआ, हम थाकि गेलियै, कनि हाथ हटाउ ने। कहलियै आइ चलू, हाँ कहलियै आइ चलू खाना खालू, काल्हि से जखन अहाँ कहबै तखन खाना बनि रेडी रहतै एकदम। यौ चलू ने यौ घुसना के पप्पा। है कथी तोरा मन में छह? आँय? ओना कैला रूस फूल के भागि जाइ छ? मुंगवा लेबा के कथी केसौर खेबा? जे खाय के तऽ घरे में बने है ना। आ ओना ढन ढन ढनायल भऽ गेल रहै छै, लोक कथी कहत? यौ मौगी छ जे रूस फूल के नहिरा चलि जेबा। तो खाय के बेर नहि भेलै अखनी तोरे? से तऽ भेलै भऽ तऽ दूगो गेलै। बात कह बढ़िया से खा, खाय में कथी हाँ। के रूस के बात है? खाय में कथी? अभी भऽ गेलै, चलू ने खाना बना। हम खेबे नहि करबै बस। दाल भात कोबी आलू के सब्जी टमाटर के बैगन के चटनी, चलू ना। जे तोरा बनबऽ नहि अबै हो, देखी हमरा भैया के हम केना के मनबै छी। हौ, बनाउ न केनो सुना कहै छी तो अखनी मान जा, चल खाना खा ग। आ तब जाँति देबऽ बढ़िआँ से। औ चलू ना जाँति देबऽ पूरा तेल लऽ कऽ पीठी उठी दुखा गेलै। काम करै अहू मौगी के नहीं रहै अथी। गोर जात में हम गोर जात में चलू ना खाना खाए कथी भेल छलै एकरा घरे? नहीं कुछो भेल छलै हमरा घर के बात में तो केला पड़ै छै। ए हम पुछले कहले कथी भेल भैया तो हम मरल गई ग। भने मार बंगा तुम तो से है ये अबै छै एहिठाम बैठल। भने मारे छी मंदिर पर छलियै बैठल। त जो ना बैठ ग ना। शिव जी चलू ना घरे पार्वती के संगे। तोर बाप शिव जी नहीं हम जेबै जो नहीं हम खाबे। चलू ना अखनी कथी जाके खाओ? दाल भात सब्जी चटनी। हां पेट में गैस भर गेल हम नहीं जेबै अब खाए। ये तो या तो भूखे मिटा गेल। गैस निकाल दू ना तो फुर फुर ना चलो हमर गैस लागी ओते टेंशन करी है। तो चलू हम गैस भरा दै छी चल। नहीं जाओ तो खोगे जो तो हम तो खैबे करब तो भूखले मरबा। कथी के भूख हम भूखले रहबे जो ओ तो कमाइ छै कम खाइ चलते बे तते रूसै है। हां त कहै छली कि हम मना लेबै मनाउ भैया जे मैं तो तू आयल छी तै ना। हे हां अय्या है अय्या रूस फूल के बैठल तू जूता उड़ा रे जूता मारेला केना सब दिन के तेहने के तेहने चढ़ा बढ़ा के रख ना एहिना कमाइ है खाइ ना में कोन बजर गिरल रहै है। नहीं रे तोरा भरि छौ कथी आइ भूत लगै छौ आइ। हां खा खाए के समय भेल है कि नहीं भेल है? त भेल है त 2 मिनट लेट नहीं भ सकै छै बात। पिरिया देलकै पान देलकै आ खाना में कथी भ गेलै? खाना में तो 2 मिनट लेट नहीं भ सकै छै रे आइ। 2 मिनट लेट भूखे हालत खराब है हमर। त तोरे टा पेट हौ कि खेत हौ आइ जगह टा त इहे सब खाओ हम खाबे नहीं करबै। त अचारो ला के खा लेबा चाही ना। हम नहीं खेबै। दालि भात भेले छलै अचार ला के खा लैते। बच्चा जका करै छी दूध पिया बच्चा जका कैला छी तू करै छी। कहियो ना चकले हम नहीं खाबे त नहीं खाबे त नहीं खाबे। चल खा लिए भूख लागल चल खा लिए चल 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 जे मन होइया से खा जिंदगी भर कमाइत रहबा नहीं खेबा त केना होता? नहीं जेबै देखा त हमरा सुन के मोटाल सोटाल केहन छियै समय पर खाइ छियै कहियो रूसे देखला। हां देखू त उ ओते फूलल है त कहां रूस फूलै है? अहाँ ये त सटकल छी तब अहाँ रूसै छी फूलै छी त सोहाइबे नहीं करै। काल से देबै समय पर खाना आइ हो तो ओना केला करै छ नौटंकी देखबै छ तो भैया छ त भैया जका रह आ बेसी जे ना करबा चल चल खा ले चल। हम नहीं जाबे त नहीं जाबे हम नहीं जाबे हम नहीं खून काला के मार मार के हम खिएबा तखनी से हम चाल धाव देखै छी। चल ना है चल ना तोही टा रूस आबै छ तो ठुन के मार दे भात में मुंह में जाते ओहिना उगला जेतै। तो वो ना चल ना चले बात अरे तू चुप ना निमन से ए वो ना तो दुलार करबा त भेल तोही तोही सब खो रूस ना हर मोग बैठ कर रहे रूस चल चल त ना हम जेबै चल ले ना छौकी तोर ना हाथ काट के ल जाना। फेर नहीं जेतै कहै छै नहीं किछ कहै त किछ नहीं कहै छियै तोरे जका चढ़ावे बढ़ावे छियै। आइ दिन से एना आबेर देखला। हां जा ना कसर के तोड़ के देता खाइला त कमैनी खटैनी हाय ने आइ अबैया मंदिर पर एठामन बैठल।